पढ़ै लए तैयार रही है। हाँ, स्पीड में पंडित कनी जी। पढ़ेबो, बुझ गेलही? ठीक है पंडित जी। आम गाछ पर कौआ मारे, लताम गाछ पर मेना रे। आम गाछ पर कौआ मारे, लताम गाछ पर मैना रे। कटहर गाछ पर लुखी मारे, जामुन गाछ पर खिखिर रे। कटहर गाछ पर खिखिर मारे, जामुन गाछ पर लुखी रे। दोनों प्राणी पदे पदे। दुनू प्राणी केहन बात बोलै छै पदे पंडित? पदे। हाँ हाँ हाँ। अखनी नहीं पदबास हमरा लागल है। मतलब नहीं बुझलिही, तत्काल बियाह है, स्वाह नहीं कह सकै छियै। ओ बुझलही? लेकिन पंडित जी, अहाँ जे है मरे मरे किया कहलिए? हमर बियाह में मरे और मरल आदमी के किया नाम लै छियै? खाली अशुभे बात बाजै छै तू पंडित। नहीं समझबिही, ई तत्काल बियाह है न रौ। तऽ मरे मरे वाला पंतर पढ़बै? हाँ रे, ऐसा में तत्काल बियाह में इहे मंत्र पढ़ल जाए। जनक हमरा कोन- पतरा में लिखल छै। ठीक है। हाँ, पढ़ू। हाँ। कोनो देखियौ मंत्र पढ़ि पंडित जी पतरा में देख के पढ़ रहल है मंत्र के। पतरा से बाहर एको गो मंत्र नहीं है एको गो पंडित जी शब्द के। बाहर के नहीं सब पढ़बै। मंत्र देखे छियै, तत्काल विवाह वाला मंत्र है में लिखल। ठीक है, पढ़ू आगा। हाँ। पढ़ियौ पंडित जी। तोरा दादाजी के नाम की छौ? दादाजी के? हाँ हाँ हाँ। छरपन दास। छरपन दास? हाँ। हाँ, छरपन दास तरपे पदे पदे। छरपन दास छरपे पदे पदे। हाँ हाँ हाँ। पंडित जी, हमर बाबू नहीं तड़पि सकै है आब। बूढ़ भऽ गेलै। बूढ़ भऽ गेलै बेचारा के, डाँड़ में झोंक है पड़ल, बुझलियै? अरे बौआ, ई तत्काल के है कान, बुझलही? तत्काल बियाह होय है तै के है मंत्र, बुझलही? ठीक है। ओ। पढ़ि दियौ ने तऽ। ठीक है, आगा बढ़ू। कहलियै छरपन दास पदे पदे। हाँ हाँ। तऽ दादाजी आ के तू नाम एगो लै छै। गीत उठाई ना तहन ना कनी निको लगतै हमरो। हाथ सीता का राम को दिया, हाथ सीता को राम को दिया। अरे हाथ दीना, हाथ जनक दीना। राजा देंगे और क्या, हाथ सीता का राम को दिया, जनक राजा देंगे और क्या। कट कट है, एहने गीत गबै है। की भेलौ, की भेलौ? गाना गड़बड़ गा देलकै ई। कहते ना बुधनी के हाथ ढोरबा को दिया। अरे गाना में नहीं दे है कनी सा, बुझलही? ई तत्काल बियाह है न रौ। ओ। तोरा कै बेर समझलियौ, तू समझै नहि छी। ई कहलकै सीता के हाथ दिया। ठीक है, गाने जे इएह है, तत्काल बियाह वाला। अच्छा, ठीक है। हाँ, दी दोसर गाना। अच्छा, बढ़िया ठीक वाला। है। हाथ बुधनी का ढोरबा को दिया, हाथ बुधनी का ढोरबा का दिया, अक्षरपन राजा देंगे और क्या। स्वाहा। स्वाहा फेंकी रखियो ने यहाँ पर। नहीं, सुहा। दादाजी के नाम लऽ के कहली से। दादाजी के नाम? हाँ हाँ। छरपन स्वाहा कहियौ ने। छरपन तऽ बाबूजी के नाम भेलै। दादाजी के नाम की छै कविता न रो? तर्पण। तर्पण स्वाहा कहि न तऽ। तर्पण दादा। दादाजी तऽ मरि गेल। दादा पदो। पदो हेतै। हाँ, तू हमरा अरे, नहि भूल किया जाइ छै? बात है कि चश्मा हमर नहि ने फूटि गेल है। तऽ दूरबीन में है नहीं में देखू ना दूरबीन से। हर समाज में हाँ, हाँ, पौधा पौधा होतै। तू ठीके कहली रौ। जेना हर मंत्र के बाद में होइ स्वाहा स्वाहा। हाँ। बाद में जे पौधा पौधा कहियौ, स्वाहा नहि कहबै तऽ। जल्दी आप मंत्र पढ़ियो ना। एगो गीत कहली बढ़िया वाला। हाँ, कहलिए और दिया। एगो और कह देती तऽ हमरो सुने में निक लगती। अच्छा। कही कही कही, ताले हमहूँ कनि देख लै छियै पतरा के उल्टा के, बुझलही? ठीक है। अरे घूंघटे में चंदा है फिर भी है फैला, अरे घूंघटे में चंदा है फिर भी है फैला, चारों ओर उजाला, होश में खुद का ही जोश में देखने वाला वाला, अरे होश में खुद का ही जोश में देखने वाला, अरे घूंघटे में चंदा है, घूंघटे में चंदा है, चंदे में घूंघटा है, चारों ओर उजाला, होश में खुद कहीं जोश में देखने वाला वाला, अरे होश में खुद कहीं जोश में देखने वाला। पंडित जी। ई की हो रहल है रे? हम अहाँ कहलिए गाना गबे ला, हमरा देखियो दुनू डांस करे लगले। अरे ई की कर रहल छी तू? जखने जखने म्यूजिक बजै है ना, हाँ। आ कोई गीत गबै है तऽ हमरा सबके देह हिले लगै है। ओहो, चल बौआ। हाँ पंडित जी। एक दूसरे के हाथ में अथी दी। कथी? धान दू? दुई धान अच्छा तो दिए कनी। हमर दादाजी जे रहे ना पंडित जी, हाँ, कथक डांसर के मास्टर रहे। ओहो, कथक डांस के। त्या केना तऽ करै तोरा छलै? केना कथक डांसर करे, कनि कहि ने देखा। केना करे छलै, कनि कहि ना। कथक डांस के चिंतमती शिले नात पोले अकेले ते पोली खायले छा ते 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 फिटे नकता ता ता ति ता ता ति ता ता ति धा एक चतुर नार कर के सिंगार अदु चतुर नार कर के सिंगार ओ घुसत दास हम मलत दास या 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 या। देखाए ने बढ़िया। हाँ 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 हाँ। आरो बढ़िया ई की है। चेहरा बदल लेने छली आय? आय? ई केना कऽ लेली? देखी तऽ, कतऽ गेल छली तू आइ रातिमे? गेल छलै रामलीला में। रामलीला में? हनुमान जी के रोल छलै मिलल। आ तोर पूछ कहाँ गेलू? पूछ? हाँ। पूछ छोरा सब जे जरा देलकै भिनसर में। भिनसर में आबि के? हम्म। देखने है तऽ लंबा लंबा, ताहि दुआरे। की करिए, पंडीजी? देखै छियै जादे लगन डांस उगन तऽ हमर मिले ठीक नहि। छलै। हाँ, तऽ डांस ठीक छलै। पंडित जी, आँय? लगन उगन तऽ जादे रहै नहि तऽ की करिए, बैसल बैसल रामलीला में जाके हनुमान के रोल लऽ लै छियै। हाँ, ठीक करै छै। कतऽ तऽ 2 रुपया कमा लेबै ने रौ। दू धान लिअ अहाँ। लऽ लेलियै। ले हे। हाँ। आब कही, दुनू प्राणी सुहागवती भव। आय? कहना जल्दी। पंडित जी, ई कोन बात कऽ रहलियै हन? तत्काल विवाह। तऽ तत्काल बियाह है तऽ उ सोहाग होतै हमरा बहू के कि हम छियै? तत्काल बियाह है न रौ, तोहर तऽ हेबे करतौ भरि जिंदगी, ताले तत्काल दिही ना। जे नहि कमाउ अहाँ, ई तत्काल बियाह में की सब करे पड़ैया हमरा? हाँ हाँ, दिही दिही। पदे पदे। सुहागवती, सुहाग कहै छथिन रौ। अहाँ तऽ कहलियै बे, कहबे ने कहलियै। कहलियै नहि हम, तू हाँ। उल्टे मंत्र पढ़ै लए चाहै छ। आगाँ बढ़ू। हाँ, फेरा के लिए खड़ा भऽ जो दुनू। फेरा के? हाँ, हो दी, हो दी, दुनू प्राणी फेरा के लिए खड़ा हो। एहिमे आगि धेने है ने? हाँ, सुन गई है पंडित जी। आग धराउ ना लवा धरा दी, जी। धरा दी। आग धराउ ना। झलकाउ। धरबै छियै यौ। रे लौआ, तू की करै छी रे? तब तक एकटा गीत हम गाबू। गाबू ने। आँय? गाबू ने तऽ। अरे जुग जुग जिएगा दुनू श्याम की, काल धिया पुता आएगा। जुग जुग जिएगा दुनू श्याम की, काल रे, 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 रे। धिया पु आप चुप ना। आँय? रुकना रुकना, फेरा के लिए ना। फेरा के लिए। हाँ हाँ। आबू ना। चलो। चलिए। मंत्र पढ़ू पंडित जी। हाँ? ये धीरे से, ये धीरे से, हाँ। कहियो ना मंत्र पढ़ेला लेट। हाँ, हो जाए, मंत्र जल्दी पढ़िए। हाँ। सात फेरा लियंतन। सात फेरा लियंतनाम। कहियो तो हर मन नहीं पूरा है तो। कहियो तोहर मन पूरा नहीं होता। ए ए पंडित जी। की भेला? हमर मन किया ने पूरा होता? ई तत्काल बियाह है न रौ। यहाँ दुआरे बियाह कर। नहीं नहीं, तू नहीं बुझबी, तू बुढ़बाक छी। ओ। अहाँ मंत्र पर किया ध्यान दै छी? अहाँ फेरा लियौ ना। अच्छा, ठीक है। हाँ। हमर बहू कहे है तो बात मान लेली। सात फेरो के चारू सातों कतन नचान। वचन, प्यार दुल्हनिया भूल न जाना। हाँ। ओ सात फेरो के सातों वचन, प्यार चार फेरा दुल्हनिया लियंतन। भूल न जाना। हाँ। प्यार से है पांचवा फेरा लियंतन। बना प्यारी दुल्हनिया भूल न जाना। हो सात छह फेरा फेरों के लियंतन। सातों वचन, प्यारी दुल्हनिया अरे अरे, रुक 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 रुक। भूल रे न हाँ, रे जाना। कल कतऽ भागै छै रे? के? रुक रुक। अभी 6 बेर भऽ गेलै, बुझले? हाँ। सातम आबि लेते। हाँ तो बुआ उठ। सातवा फेरा लौआ लेते हमरा बहू के संगे? हाँ हाँ हाँ। ए पंडित जी, ई कोन बात कह रहली हन? बहू हमारा फेरा ई किया लेते? 6 बेर तू तू लऽ लेलही ना फेरा। हाँ। एके बेर ई नहि लेते रहो। ई कोन बात भेलै? हम सातो फेरा हम अपने लेब। ई तत्काल बियाह है से तोरा पता नहीं हो। तत्काल बियाह है? हाँ। ई तत्काल बियाह के चक्कर में जे है की सब भऽ गेल से नहीं जाए। ई कोन पंडित जी आबि गेलियै है यो? ई सब बात होइ है? तत्काल बियाह है रहो, तोरा पता ना। हम कन देखै छी पत्रा पर अपने पंडित जी लिखा जे कोई ऐसे ऐसे करियो जल्दी करियो जल्दी। ना तऽ की भऽ गेलै? आ नहीं करे कह तऽ कह तऽ हम जाइ छियौ। पंडित जी गुस्सा जेतै। नहीं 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 नहीं, अहाँ जे कहबै से अहाँ तो अहीं करियौ। तखन से इशारा भुका के राखि देलक। चलू मंत्र पढ़ियो पंडित जी। चल नौआ। हाँ। नाचि ले कनी काल। हाँ, मंत्र पढ़ू। हम हाँ, नहीं, पाछे सतमा पाछे। फेरा। सतमा फेरा। घुमंतन। घुमंतन। और और यहाँ पे स्थान करंतन। यहाँ पर स्थान करंतन। हाँ, भऽ गेलै सतमा। हाँ, भऽ गेलै। चल बैठ बैठ। अब अब सिंदूरदान के बात होते ना। ओइ कना हाँ, हाँ। पंडित जी भगाबै है। ओइ कना जो। अरे रुकी ना रे। हाँ। रुकी ना, रुकी ना। सिंदूरदान होते। आरो विध बाकी है। तू आता बैठ रे, तू आता। हाँ, ओतऽ बैठू। जेना जेना कहै पंडित जी तेना करियौ ना। हमरा तू भुका के राखि देला तखन से। भुका के हम किया राखि देब? एते खाल में 20 गो शादी किया दे दे रहो। बढ़ू आगाँ। हाँ, सेनूर उठा, सेनूर। लाओ। सेनूर उठा ना तू। सेनूर। हाँ, सेनूर दे दे। हाँ। खोल के रहो, खोल के। हाँ, रुक। चल नौआ, सेनूर ली है। सेनूर लियंतन। सेनूर लियंतम। कन्या के मांग में भरंतन। कन्या के मांग में भरंतम। हाँ, भर भर भर। भरिए। हाँ। रे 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 रे। आ? तू रुक, तू रुक। के भेलै? सेनूर दे दी ना पहले। सेनूर ई लौआ देतै? हाँ रे। बाप रे बाप, केहन बात कहै छै पंडित जी? आय, ई हमरा बहू के सेनूर ई देतै हजमा? हाँ रे, ई तत्काल बियाह है ना रा। तत्काल बियाह रहे या कुछो रहे, ई सेनूर वाला बात हम नहीं होय देब। ई तत्काल सेनूर दे देहो, बुझल है? हाँ। आ जब तोरा साथे जेतो ना ई, तब तू भरि मांग भरि दिए। नहीं नहीं, हम हरगिज अहाँ मानि नहीं। लिअ ना हम पंडित जी अपना के बहू बात। के मांग में हम ही भरब सेनूर। अच्छा हाथ में ला ले। रे, तोरा मालूम नहीं हो तखन से कहै छौ से। के मालूम है यहाँ सारा सारी जुलुम कर रहल है यहाँ। ई देखी, पंडित जी। ई देखी पतरा में पढ़ल छी। हाँ। देखी तत्काल बियाह है ना, आ देखी, आ देखी है ना, पतरा पर पेज पर ऊपरे लिखल रहा है कन तत्काल बियाह। आई में यही ना विध होई है। हाँ हाँ हाँ, ठीक बुझल है? है। हाँ। शुरू करू, शुरू करू। सेनूर दिए बच्चा, सेनूर। हाँ। हाँ, सेनूर मांग भरंतान। सेनूर मांग भरंतन। भर देलही? हाँ, भरि देलियै। चल भऽ गेलै, भऽ गेलै। चल आ तू एकरा लऽ जो। लऽ जइयै? हाँ हाँ। चलू। कहाँ? ई अपना घर पर लऽ जेतै चारि दिन। ए, हरगिज नहीं हम हो जाबै, हरगिज नहीं। एहि पर से लाश गुजर जेतै लेकिन हम अपना बहू के नहीं लए देबै है, इधर। बहू आब हमर भेलै कि तोहर बहू भेलो? अरे बाप रे बाप रे बाप, पंडित जी अहाँके कोरी फुटतै। अहाँ रे, तू हमरा की कहबे रे? ए, तू हमरा की कहबे? अहाँके कीड़ा फड़त, अहाँके पिल्लू फड़त। ई हमरा बहू ओकरा किया दऽ देलियै? तोरा कहै छलियै ना तत्काल बियाह नहीं कर। तत्काल बियाह नहीं कर। नहीं, हम नहीं साथे जाब। है, आब तू हमर बहू भेलियै। तत्काल बियाह है, 4 दिन के बाद तोरा अंगना चलि जेतौ। नहीं नहीं, हम पूरा जिंदगी बितावे ला तैयार छियै। ई 4 दिन किया रखतै? चौठारी करे दुआरे। चौठारी कऽ के तकर बाद चलि जेतै हाँ। तोरा घर। हमरा अंगना में चौठारी करतै हमर बहू? नहीं रे, महाराज। तोरा साथे अखन नहीं जेतौ, 4 दिन के बाद तोरा अंगना ट्रांसफर कऽ देबौ। ए पंडित जी, अहाँके पीलिया बीमारी भऽ जायत, अहाँके बवासीर भऽ जायत, भगंदर भऽ जायत, हाइड्रोसिन बढ़ि जायत। तू हमरा हाइड्रोसिन बढ़ेबे नहीं रे? ए हाँ। रे ते देखबे रे। हाँ, देखो, ई देखब अहाँके। तू हमरा देखबे? हाँ, की बुझाइ अहाँके? देखिए यौ। हाँ, फरिया लेब रे अहाँके। बच्चा, तू सब निकल। हाँ ठीक। आँय? जाइ छियौ की? बाय। छोड़ू हमरा। ए, कहाँ लऽ जाइ छी बाबा? हम अपना घर लऽ जाइ छी, और कतऽ लऽ जाइ छी? चल हट, साइड में रह। चल। ए, रे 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 रे, सुन सुन, आधा हमरो है ना रे एमे। हाँ तऽ आधा है, 2 दिन हम रखबै, 2 दिन अहाँ रखब की? ओ। पंडित जी लेकिन अहाँ दिमाग से काम लेली ना अहाँ के, लेकिन हाइट छोट है लेकिन दिमाग बहुत बड़ा है ना। अरे की कहियो, तत्काले बियाह करे लिए यहाँ ना। हाँ हाँ। ए, ठीक दुनू है। गोरा मजा लऽ लेबै रौ। ठीक है, 2 दिन के बाद भेज देब अहाँ के घर पर। की है अखन नहि? अखन पहिले हम लऽ जेबै, तकर बाद 2 दिन रखबै, तकर बाद 2 दिन के बाद। ठीक है, चलै छी की? रे नौआ, तू तऽ हमरो बुरा देला रौ। बाप रे बाप रे, हम कहूँ के नहीं रहली गे। तोरा की भऽ गेल रौ? अरे हम बहू के बिना केना रहबै पंडित जी यौ? ये 2 रुपया के हजाम के हाथ में केना हमर बहू दऽ देलियै? आँय? रौ, ई 4 दिन के तऽ मामला छै, चलि एतौ तुरते। 4 दिन में की होतै की नहीं से नहीं जान। बाप रे बाप रे, हमरा छन छन परान बीतल हम जाइ जाय छियौ। रे। ये पंडित जी अहाँ के नीक नहीं हो। रे भजा, भजा, भजा। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट सँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।